बाबू के बियाह नहीं कराबो, बियाह नहीं कराबो। तिलक के चक्कर में बियाह करा देलकै। ए साड़ी डूंगा धोअल पड़े छै, ब्लाउज धोअल पड़े छै। तो जोरू गुलाम बना देलकै हमरा, काम करता करता हालत खराब करवा देलकै। किछ कही आय? की छिकै, आँखि मतियाबिन हो गेलो छौ की? ना झलकै छौ साड़ी छिकै। और सुन, आराम से खींचिहे, अगर फटलो ना तो तोरा फाड़ी देबो। हाँ, खींचिए साड़ी तोरा ना। यहाँ सब खींचल तोरा बियाह करके हम लियो तोरा साड़ी खींचे ला। एको रति तो दुल्हा मनै छै हमरा, नौकर बना देने छै नौकर। दुल्हा बनै छै तोरा, एहनो दुल्हा के चूल्हा में हम झोंकी देबै। चूल्हा में झोंकी देबै, चूल्हा में झोंकी देबै। पूरे धरती पर ई मौगी रंग के बहसलवा केकरे मौगी नहीं होते। पता ना हम कोन जन्म के सजा भ गई। कनिया, हे कनिया, पता नहीं है कते बड़ो घरक बेटी छिके, अनी टाइम पंखा चला के चित्तांग मारने रहे छै चित्तांग। कनिया, हे सुनै छो? कहिना हल्ला करी रहलो छियै, हम सुनै ना छियै की? केकरा कहलियै बड़ा घर का बेटी? नहीं नहीं नहीं, हम मैं बहरो छी, हम मैं। और पूरा खानदान पूरा सॉलिड कान वाला छै, हम एकटा बहरो छी। हमरा मगज में कुत्ता लिखलो छै, कुत्ता। अच्छा भाषण नहीं दिए, बोलिए की कहै छियै? कहबो की हैं, कह रही हूँ एक कप चाय बना दे, करक आदि मारी के थोड़ा सा मियाज ठंडा जेतै हमरो। की कहलो चाय? जाके पी ला वहाँ मार्केट में। हुकुम चलबे लेलो छै। थूक लगा के जखनी तिलक लेलो रह तखनी तोरा बेटा के हम खरीदी लेलो छियै। तोरो बेसी जवान चले छौ हैं, घरोस भगा देबो घरोस, तब तोरा हवा लगतो हवा। लबर लबर जे करी रहलो छौ, तोरा छोड़बा चढ़ने छौ कपारो पर, हम्मे ने बुझलो वखरे तोरा धुनबै भौ गहनी तोड़बा देबो गहनी। ऊ कहिया हमरो गर्मी झाड़ता, ओकरा पर उंगली पर नचबै छी, उंगली पर ओकरा लगवा के तोरा कुटबै भौ। और की कहलो घरस भगेबे? घरस त तोरा भागल पड़त। पुतो हमरा मारै के बात करै छै, मन तऽ करै छै कलम डूबी के मरी जिए। कपड़ा धोते धोते हालत खराब हो जाइ छै। इतना जब्बर मौगी रहै छै, कपड़ा तरिया तरिया दे दै छै, जेना लागै छै मौगरा नौकर होलियै नौकर। तोरा किस्मत में लागै छौ छौड़ा, अरे मुँह तऽ देख। की हो गेलो बाबू? हाँ की होतै, तो साड़ी और ब्लाउज खींच बबुआ के कनको चाय मंगलियो, कहै छै जा बाजार में पियो। बता। अच्छा इने सुनो, मारी लड़के पुतहु मारी लड़के है है करी रहलो। हम्मे कुछ नहीं कहलियो ओकरा, खाली कहलियो चाय बनबो, वही बिगड़ा लगलो हमरा पर। तोरा गाड़ी देलखो? ए बाबू ओकताबो न तो। तो हमरा छोड़, जाक साइकिल में चिपा के मरी जेबो, छोड़। हम मरी जेबो, हम अकेले ओकताबो, हम केना रहबे बाबू? मत। बहुत बताओ, ये कब चाय मंगलियो, कोरिया नहीं उतरा उतकी दिलको तोरा बहू ने, और ओकर को घर हाउस भागल। बाबू देखी ला तो कोनो न और मारा गप न करो, समझलो? आय उ हरामजादी के चमड़ा टोनी लेबै, आय वो हमरा होता मरता बेटी चोदा के चौरी के और हमें मूड खराब करी के राखी देलो छै, जहिनो बाप ओहिनो बेटा, पागल सब सब है। जीजो जी कॉल करी देलखिन। हेलो, हाँ जियाजी, ठीके है? आबो ना। अच्छा आप सोमवारी में तोरा पता छौ ने कि मीट मछली नहीं खिलबे सकबो। ठीक छै, आब आब आब। हे स्वीटी साली जी, या हम बैठल छै, बतबो हम कतऽ दरास घुरी फिरी के आबि गेलियै। जीजाजी, तोरा हमरा कते चिंता सतबै रे साली, हमरो करी रहल जे सोमवारी है, फल फलार कुछो पहुंचाई दी। खुश रह, खुश रह, खुश रह। देखो नुन्ने तोरा लिए फल। बाप रे, अब ये तोरो पारन तोर भाई बढ़िया वाला तोरा लतो मोन ने छिए बहिन चोद गा रखा जाता इधर से इधर से। तहु खा जाची। हां हां। जीजा साली प्यार बढ़े छै जुट्ठा खैला से। जुट्ठा खैला से यदि प्यार बढ़ती है तो भोज में ओते जुट्ठो बचे जे पत्ता पर सब खाए के हमें तोरा रंग रंग हजारों साली बनाए छियै साली जी। साली जी, और सब बताइए, सारू मेरा कहूँ गया? गया है उधर, आता होगा। कहाँ चला जाता है? ऐसा न ऐसा न यदि हमको मिल जाए बीबी तो कहीं काहे ले जाएंगे। कहाँ भाग गया है? ध्यान में नहीं देता है क्या? ध्यान नहीं देता आप। हाँ रे, इसीलिए तो आते हैं हम इधर। कहीं आते हैं तो हम फोन करके आते हैं। हाँ। ना आबै छियै तऽ बोलो। आबै छो। ए दिलमे ने बसै छौ। तब। कल सारू अयतै तऽ हमे भेंट करिए लेतियै, आब नहि छै यहाँ तऽ की करबो। आँय हले तो फल रखो, ठीक ना? हमे साली जल्दी में छियो, नहीं रहते, सुन लो। नहीं जाती, आज रात भर रह जाइए। ओ, रात भर रहने का तो रहते ना है, रहिए जाते, लेकिन अभी सावन चल रहा है। प्यार भी उतना करते हैं लेकिन क्या करें, टाइम न है, सोमवारी भी है ऊपर से है। हालत खराब राखि दै छै, मारबै। दिक्कत सारू तोरे चर्चा हो ना साली जी, सारू हराम जी। जाति ना तम जीजाजी तो बता छियै। ना तू। जीजाजी छियै तऽ कोहिया नहि तऽ जानै और छियै। ये बाबू केने मारल? चाय बनबै बारह बजे, चाय बना के। चाय बनबल कह रहे वहाँ जखनी कहते चाय बनबल तखनी। हमरा सुतल के ओकरा साथ सुतबै। तू जबल रे भा, जबल रे भा। ए, ए, सारू जबल रे। सुनिएगा ना, ए, सुनिए साली मेरी, ए सारू जी, सारू जी, ए इधर सुनिए, सुनिए। अरे इतना सुंदर साली को आप मार रहे हैं, ये अच्छा बात नहीं कर रहे हैं। साली के मार रहे हैं? हाँ। तोरा हम के बोले? हमरा तोरा सारू के बोले खड़ी हम? हम फल लेकर तो बोले अच्छा फल ले। फल तोरा यहाँ ए सारू, आप समझ नहीं रहे हैं। तोरा बोल के हटाओ ना। जीजाजी कह। ए सारू, आप कर ए। समझ नहीं रहे हैं। तो हम जाति ना। ए, सारू, ये अच्छा बात नहीं हुआ। कोहिया छोड़ के जीजाजी। रखबा। ना भाग। हटला तो हटू ना, ना हट, ना हट। ए। ए आइला के तोरा के बोल के? ए सारू। मारी देबै हमहूँ। हटला हरम जाति। ना। एकरा के बोलल के बता, सारू के बोलल के यहाँ? हम्मा बोललिए बड़ बिक सामान ला के लो रे। तोरा समझ नहीं रहा है सारू बात। तो बात देखो, हटी तो। बात लगतै की इज्जत कर अहाँ के लिए तै अरे पागल बच्चा नहीं पागल। ना, आइला के ना। पागल छै। हरम जाति आइला के नहीं है। ए सारू। सारू के नहीं ना। ई सामान दे लो रे। अरे घर का जो मैटर है उसको सॉल्व करेंगे। अरे नहीं, ए। ए सारू। ए बढ़िया की। अरे, बढ़िया तो हमहूँ मार। भागी गेलै। हां, भागते ने। ओ आगे हरम जाति। हां तऽ तो हमरा जीजाजी लतम खेता परनुआ तोरा लू भैगन चदे देते हमरो सारू, हां। या नहीं त नहीं दोनों बाप बेटा आइए कोरिया। चल अंदर चल। बाप कोरिया नहीं थन। अंदर चल, तोरा पूछै छियो। ओ बाबू, कोरिया हमरा मारलो छै, हम ओकरा बतबै छै कोरिया रुक, तोरा देखबै तोरा औकात। कोरिया। फोन करै छियो, कोरिया नहीं थन। बापुआ के लगा फोन। हेलो। हेलो, हाँ पप्पा, हम मारलो छन ई कोरिया, जल्दी आबो तो। ई कोरिया एकरा औकात देखबै। ई कोरिया हमरो जीजाजी ले ओकरे कारण मारलो छन ई कोरिया। कर कर। कनियो ने, कनियो ने, आबै छी, रुक। टेढ़ो नहि करे पड़तो हमरो एको गो बाप। रुक। तोरो। कोरिया आबै त तब तोरा बतबै छौ कोरिया नहीं त। फोन करले छै कहीं न बाप के आबै ले। आबै छौ। आबै ले कहीं बेटी छौ तो छौड़ा के ओकरा मारबो, ओकरा मारबो। कोरिया रुक, आबै छौ कोरिया, कोर फुटा, रुक तोरा बतबै गाड़ी छौ, दै छै। कोरिया, रुक। हरामजादी, तोरा एहनो बसलो मौकी धरती पर नहि छै। ठीक छै राख। बेटी चोद चेहरे से लागे रे चोर चोहार रंग के रे बता निकल जल्दी। बोला बाबुआ का आबै छोड़ कोरिया वाह कोरिया वाह छोड़ कोरिया। चाम दिहक छिलिल बो के बुझला हिजरा मर्द नो छै हिजरा बाप भग चमड़ी तोड़ी देबो भेगन चोद के। बेटी ये बेटी स्वीटी बेटी रे बहन से बाहर निकल के निकला बाहर निकल। थोड़ा शांत रहो निकले छे आबल साल दास ना गाने में गोली मार के निकलल दोकरा। बेटी बाहर या उठ उठ उठ। कोरिया हमरा मारलो छो। चुप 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 ना ओकरा बहिन चोदवा के। कोरिया हमरा मारलो छो। चुप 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 सब पीठ पूरे में चुप न तो। बहिन चोद के हम अपना फूल नियन बेटी कथा रखलिए सजा के लेकिन उ दगला ना हमरा एकरा हाथ लगा देलकै। ओकरा बोला तो कोरिया बोला ओकरा। आ ओकरा 13 बीत पूरे में देखिए तो। चावल दे ओकरा बोल चुप रह चुप चावल दे ओकरा बोल चुप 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 नहीं लोग ओकरा बोला तो कने लोग कोरिया मारे घुटना चली गेल छो। ओकरा बोलान के हमरा कलेजा में आग दौड़ी रहल छै बहिन चोदा बेटा के मारबे पहले पूछ। चप्पल तो चप्पल जूते जूते मारल। अच्छा कन्या के बता त मत ओकरा खोजल बता त तो ओकरा बोला कन्या के लो ओकरा बोला के उन्ने गेल छो। प्रणाम बाबूजी। प्रणाम प्रणाम प्रणाम। जो चप्पल अरे पकड़ दाएं तू चप्पल दाएं तो दाएं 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 देखियो ये देखा ना मारे देखियो देखा है देखा। अरे मार अरे मार अरे मार बेटी के अरे मार बेटी के हैं अरे मार अरे अरे मार जिंदगी नहीं छी चुप छोड़ दे छोड़ दे छोड़ चल तेरा दूसरा ब्याह करे चल निकल चल। तोरा दूसरा शादी बड़ा धूमधाम से करबे ना हमरा 2 दिन के बाद पहुंचा दे ओकरा गुस्सा ठंडा हो जेते। सही है। हाँ।